कर्म हमारा लिखा विधाता मेटाने वाला कोई नहीं। एगो हमर कर्म रहै जे लिखायल रहै संतित ही भऽ गेलै, वहीसँ जिंदगी काटू, ओकरे गाढ़ बात सुनू। आ एगो केहन खानदानमे बियाह भऽ गेलै से हमरा नहि बुझल है। जे रहै पहिले बड़ चिकन बड़ रसीली बच्चा है, बच्चा है, वएह उड़हरि गेलो तऽ भऽ गेलो खिस्सा खतम। ये ये मागे पता लग गेली रसीली कतऽ है से? कतऽ है? ये मागे कहाँ उ बियाह कर लेली रसीली? हाँ तब तऽ पहिले कह जो उड़हरी ढररी बहिन हो तो यहाँ भागि गेल हो। यहाँ ला तऽ कहाँ बराबर फोन करैत रही हब। आ, के हमरा ला बात होइ छलैया उ ओकरा पहिले आ भागि गेलै तकरा बाद से नहि बात होइ। कथी बात होतै? गे माय गे, केहन लड़का होतै? केहन होतै? हमरा जेना तोहर बाप 17 बेर चला कऽ बुला कऽ ई डाँड़ लचकैया सीधा कऽ कऽ रहू तेना कऽ कऽ ओ हमरा देखलक आ रसीली बेटी भारी लगलै, ओकरा भगा देने हेतै कतौसँ कतौ। कनी बेसी नहि भऽ रहल हब। कथी भऽ बेसी भऽ रहल है? केहन है नहि है से हम की जान गेलियै। तो फोन करही ओकरा आ चल दुनू गोटे जाकऽ देखबै, पसीन होतै बड़ बढ़िआँ, नहि तऽ 17 गो गारि पड़बै। तऽ कथी ओकरा अहाँ छोड़बा देबै? आँय, ओ अपना मन से कलकै, अपन ओकरा लए रहतै, यहाँ के कोन ओहिने बीच ने बजऽ के कोन तऽ जरूरत? तहूँ कैला ने कऽ लेले अपना मन से? कैला करू? कैला कपार ने हमरा गहन बनि कऽ आबि गेलै? तऽ कैला साटि लेले? आँय, से रहितुन तऽ नहि साटिते। दैबा रे दैबा, आब बाजब तऽ मारि खायब। बागि ले, फोन कर बहिन के, कतऽ है केना है जाकऽ भेंट करबै जो। हाँ जाइ छी हम फोन कऽ के बात करऽ लागी। ई जल्दी धोती के देखबै, लड़का जे हमरा पसीन अलै तऽ बड़ बढ़िआँ कहबै, बड़ निमन केला, आ पसीन नहि अलै तऽ ई छौरीके सारि तारि कुछो नहि मानबै, ओतहि जाकऽ खूब कऽ गरिएबै, छोड़बै नहि। एकरासँ तऽ लाख गुना नीक छलैए रसीली। काश हमरा रसीली सङ्गे बियाह भेल रहितै, कते चिकन जोड़ी रहितै, एकदमसँ सुन्दर गोर भुभुक्का छलैए। से छौरी भागि गेलै आ हमरा नसीबमे छलै कोयला झामर, से कोयलाके खानी भेट गेलै। चल चल जे तैयारी हो। यै कतऽ छियै? कथी भेल, कैला हल्ला करै छियै? बैठी, हम अपन दीदी से बतियेलियै बुझलियै? हाँ। तऽ हमर दीदी आ हमर जीजा अबै ही। हो अबै हे? हाँ। कैले आबै हे यन? अहाँके नहि मालूम है अपना सब भाई के बियाह केने छियै? तो कथी मिलऽ लागी अबै है? तऽ मिले लागी अबै, फेन कहू बीच में कोनो लफड़ा भऽ गेलै तब? नहीं करते लफड़ा, लफड़ा करते तब बीच में हम चल जेबै, कभी हमरा मार दे काट दे, लेकिन हमर घर वाला के कथू नहीं कर। हाँ यहने बात बोले के बढ़िया बात है। हाँ। आ छोड़े वाला बात तो नहीं तो नहीं छोड़े के। केना छोड़ देबै, ओते दिन भ गेलै बिसरि गेल है। अच्छा ठीक है, आबै ना तब जाइ छी बाजार में तरकारी और लाबि लेबै। आनि दियौ। जमा गे दुनू परानी में बड़ मेल है। बैठू दीदी। तऽ बड़ प्रेम है यै। तऽ की प्रेम नहि करियै तऽ? नहीं बियाह में के तऽ एकोटा सोपारियो नहीं जानै छी, आ भोज भात तऽ दूर के बात, भगा पड़ा के अनने छी। देखू भोज भात के लागी टेंशन नहीं करू, धिया पुता हेतै तऽ भोज भात तऽ हेबे हेतै ने। ए ओहिमे बच्चा के छठियार अपना छठियार करबै। ए केहन मजाक करै छी, बच्चा के छठियार के हमर थोड़ा ही हेतै। लेकिन यौ बड़ मजाकुआ छियै। होते लू तऽ जाइ छी हम, दोसरा काम से आयल छलियै, देखलियै दुनू परानी के बैसल तऽ चलि एलियै। अच्छा, आउ ना दीदी बैठू ना आरो। आब जाइ ही तऽ आब का कैला बैठेबै, जाइ छी हम अबै छी सामान लऽ के। हाँ नीक वाला सब तरकारी लाइब। गई माँ गे कोन ढंग के है के परहीबा खा के कतौ जाय है तऽ नहि चप्पल पेर है, है नहि नीक ढंग से कपड़ा पेर है, है कतौ जाय तऽ हमरा बेइज्जती करबा के धऽ दै है। ये जना बड़ सुंदर छै तेना बात करै छै। तऽ ओना करा भीख मंगा जका जाय भीख मंगा जका रहब ने तऽ गे बड़ सुंदर छै तऽ तू अपना ला छै ना, क्या चप्पल नहीं है तऽ नहीं पेन्है छी, ससुर नहीं देलक, देख कऽ केलक बियाह, कुछो नहीं देलक, ठकि लेलक, ठकि लेलक तऽ हम ओहिना रहब। तोरा देहने घून लग गेलौ कमाय ला। आँय कहले तोरा मुँह ने बजर के रह जो बाप के कहबी बाप हो एगो चप्पल कीन दह। वो औकात नहीं तोरा चप्पल किने के तोरे औकात से जाइ छै अखन भलमनसी का से लड़ झगड़ नहीं, चल पहले छोटकी के पता लगबै छै केहन घर में भागल है केहन घर में नहीं भागल। केहन घर में होते भागल, तोरा से कहूँ बढ़िया होते 4 गुना बुझलै, हट्टा कटा होते। हमर बहिन के देखने छी केहन छलैया? से तऽ देखने छी आ ओहि दुआरे देखै छियै जे केहन हट्टा कट्ठा ओकरा भेटलै से। चल। हाँ तऽ कथी तोरा जकाँ मंग मेहरा नहीं होतो हमर हम ओने कर रे जाकऽ घिना देतौ से कहि दै छी, मंग मेहरा कहने तोरा भऽ जाइ हो। कोढ़ीबा हमर तऽ किस्मत फूटि गेल, हमर बाप माता कथी देख के बियाह कऽ देल, ढंग के नहीं रहि गेलै। कोनो ढंग के हम कहने नहीं छी, तोहर बाप तऽ वएह देखल के हमर धन देखल के लोभा गेलै, लेबर चट्टा रहे लोभा गेलै। हे हमरा लग फेर पटर पटर बाजू नहीं से कह दै छी तन लोल पकड़ के चीर देब। तऽ चीरे दे, अखनी तू रास्ता देखेबे कि कतऽ कहलको से सब नहीं कह, चीर के पहले हमरा मार दे तब जइहे बहिन गाँव पर। भगवान कोन ठग हमर बाप मतार जे रहते नंगरा लूल्हा से बियाह क देने त कम से कम हम कमा के खियतिए क के खियतिए। अखने तो मुंह में बाजार गिरे हो, हाथ ने लकवा पकड़े हो, जाके कनी काम करबे से उहे दुआर ओए दिया हे? सराते सराते हमरा घाव क देलो देखी त 10 गो फाइट मारले हम बर्दाश्त करे छियै, यदि धोखा से एको ईयर हमर लागि गेलो त भऽ गेलै, हॉस्पिटल ने पड़ल रहबे, कहा ये पानी लाव तब बाप से भेंट करी, तब तोरा तोरा नाना से भेंट करीबू। यो पीसी भैया, हाँ बियाह के लेला भोजो नहीं खियल है। यार भोज खाला के मुंह केना बाप के छी आ? तोरा मतारी कहली लड़की तकेला त तोर मतारी लड़की तकल कबा नहीं खोजैत रहे नहीं मिले। हे झूठे के खोजत रहे, नहीं खोजला को ते दुआरे देखली हम अपने बियाह कर लेलिए। अच्छा छोरा, भोज कहिया खियबा से कह पहले। जहिया खुशखबरी हेतै तहिया खियेबू ने। लेकिन एकटा बात का, कनिया एते सुंदर है, कतौ से खोज के लेल हो? कतौ से खोज के लोली तो ऐसे कोन मतलब, तू अपन काम कर ना। अच्छा ठीक ठीक है ले चल। डर के ला लचकाबैत चलै छै गाँव घर में लेकिन नहीं हम मुंह लचकाबैत चलै छी, मुंह लचकाब। हम के दुनिया ही रहती है सीधे चिबाली के। यही हां यही आइला पीपी के घर कौन है? यो वही कता है पीपी के घर। यही कता है? हां है आई घर के वही साइड पछा में। ये के छी यहाँ सबसे? ई कनिया जे है ने पीपी सब बियाह कइने है तकर दीदी छी हम। हम ओकर बहिनोइ छी। चल ना त थरेसरी बाबा बनबे, देखियौ ना हा भरि रास्ता ओकर पिपही कहलकै या ओकर कनिया के दीदी हमरा गरियबती अभी, गरियबती अभी। कैला के जान गेलियै मुँह ने घाव भऽ गेल है। कह दैया गई चल नहीं लड़ लू ना हम ककरो नहीं कहब। जो मुँह आ गई क्यों नहीं त ठीक है कहै हो कि ना? हे, पढ़िवा तोरा सब कुछ कह के जरूरत छलौ। मारबौ केहनी लऽ कऽ भरकुस्सा दाँत उड़ा देबौ। आब कही ना पहिले जहन बहिन छलौ बहिन के चल पे देखै छियै केहन पिपही है, नाम तऽ बड़ चिकन है पिपही सिट्टी मारऽ वाला। कैला नहीं कहि देलियै कते बाजी खाय है कते बाजी पोदै सेहो सब कहि तऽ दे। कहि देबै तऽ कथी भऽ जेतै? आँय ई अपने गाँव के आदमी छलै तऽ कहि देबै तऽ की भऽ जेतै? चल कोढ़िबा हम तोरा से नहीं लगबो। हाँ, नहीं लग। जान जर रहितियौ तऽ तोरा काँचे छिबा जैतियौ। जो माय गे इहे घर है देखियो कते सुंदर घर है। बड़ चिकन। ये बउआ ये पीपी के कनिका बजा दू त। है पीपी के कत से बजाबिए, पीपी हमरे नाम है। ए बा तोहर नाम हो कहने पिपही। त हम ही छी पीपी, तू सब के छ? हम कनिया के दीदी छियै। आ हम पिपही कनिया के हां बहिने छी। हां भैया के बोलिए ना बउआ। हमरे नाम है पीपी। आय ये हर छाटल रहते अब रसीली के पसंद दूरी नहीं है ई यहाँ कोनो रहला ना है। हे हमरे नाम क्या बाजी कहिए हे नहीं चीर देबो। बउआ बुझाइ पागल भ गेल छी। आ ये कहली में बियाह करबै जीजा ये देखियो देखियो जमा गे रसीली हे कपड़ा। अहाँ के जीजा दीदी सठिया गेल ये, हमरा नहीं चिन्हे के है? अहाँ के हम कैला चिन्ह, अहाँ के चिन्ह हमरा अखन जरूर है। दीदी उहे हमर घर वाला है। कथी कहली गई? उहे हमर घर वाला। हां कहै छियै त सब बाते ने पतिया। सुनू त अहाँ के कथी दिमाग सठिया गेल रहे जे पौरकी से बियाह कैलिए हैं? जय जीजा पौरकी नहीं है, ओकर हाइट छोट है। लेकिन हाइट छोट है त अहाँ के के कहलक ओहन को ओल के टोटी जकाँ लड़का को करऽ लागी? आय चुप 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 सारा धुआ हैं? हम हमरा देखू त अहाँ के भाव लाठी लऽ कऽ नापि कऽ गेल हमरा लग, आ यहाँ लागी लाठी टूटि गेल रहे जे तीनटा के लेल कै। है कथी चुप रह। कहै छियै? कहू ना खोल के हम सुनबै ने। अहाँ सही के छियै ने? हां हां सहीए है हमर घर वाला। अच्छा ठीक है। गुन गधा से बियाह कर लेली गई छुट्टी से। रुकू ना नापै छियै। बड़ सुंदर जोड़ी है, बड़ सुंदर जोड़ी। हमरा दुनू के प्यारो बड़ सुंदर होय है। चुप रहला सा तीन गिरा के आदमी ने छी। शांत रहो। दीदी हाइट पर नहीं जन ओकर सोच जे बढ़िया से तू की जाने गेली जन ओकरो नहीं होतू। त हमरा यहाँ नाक पोछ के जे फेंकबै ना कपड़ा, ओ कपड़ा ओकरा नसीब नहीं होतै। ए हमरा नहीं चाहिए वन कपड़ा। अच्छा तै दुआरे साइड ओय अनैली चप्पल पहन के ना गई दीदी, तू एकरा एकरा चप्पलो नहीं एकटा कीन दै छी। किया ने गेली हमरा सब तर बेइज्जती करबै है। आ लचक धचक त गजब चले। केना है ये हमर जीजा केना चलत? आब गाँव में जाए ना त हमहू कहबै हमर हमर सारू सारू केना चले जेना कहबै ना। हमरा चलबे ने करै छी त के पतिएतै? अच्छा ठीक है। क्यों ने हुमान ही गोरो नहीं लागल। ये जीजा खुश रहो। गोर लागे। दे आवे खुश रहू गई। केना के पटिया ले केना ये? नजर ते नजर मिला के देखऽ में ओते सुंदर छलै। हम कई दिना बियाह में कनखी मारलिए, मटकी मारलिए, तऽ हमरा जीजा जीजा कहि कऽ हमरा सने पटल, आ तो केना पटा लेल? ए, कोन आदमी ये आब घर कथी बतियाइ छी? ए, कथी बतिया हे? कह अपना साइड के क्या बाजी कनखी मारली, पटबे ला चाली, पटबे नहीं की। हाँ। मजाक नहीं करियै, बुझबै ने कते पानि में लड़का है, दिमाग नहीं होतो। ला जा, घर ला जा। चल दीदी, घर में खैबी ने, हम तोरा बात बड़ नहि करी। खाना सब बनैने चल घर छियै। के केना ये? बड चिकन, बड बढ़िया ससुर छलैया, फोन केने कहलकैया जे कनिका देख लियौ, रसीली के लड़का जे लऽ कऽ भागल है से केहन लड़का है। कहबे बहुत बढ़िया है। बड बढ़िया कहबी, लेकिन एगो बात, एतऽ हमरा जतेक मानदान करब ने ततेक पॉलिश लगा लगा कहाँ ससुर। अच्छा ठीक है, मानदान में कोनो चीज के कमी नहीं होती। की खाएब कहू ना? डोका के मांस खाय के मन। ठोका के माल? हाँ। होते, भऽ जेतै। आरो की कहू? जाउ ने, डोका लऽ लेब। हाँ। आ आइ डोका बना दिअ। हाँ। काल्हि खुना कोकरा बना देबै। हाँ। आ तब घोंघी के सुरका बना देबै। क्वार्टरो फ्वाटर चले है? नहीं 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 नहीं, बाप रे बाप, ओहिसँ हमरा मोहक लगैया। ए अच्छा ठीक है, तऽ लाइफ दै छी। अहाँ पियै छियै? नहीं। होते, जाउ। जीजा, घर में आबा ना। अबै छी। खियाओ पिज्जा बना बना। हे, बड़का बड़का डोका बुटी, बड़का बड़का, बाप रे बाप। जा, कोई नहीं है जीजा, तू छह। बैठा ना, ककरा खोजै छह? नहीं, पिपही के खोज छियै। अइला तू सब तऽ कहलियै कनिका मांस उस आनि देतियै ओहि अच्छा लए। छोड़ ना, हम डोका ला छियै पठैने। एगो बात कहै छ रसीली। हाँ जीजा, कहा। तो ओहि बनबीरा ने कथी देखलह? देख, हम कते सुन्दर छी, तोरा आगा पाछा हम बारम्बार जइए। जहिया तोरा बियाह नहीं भेल रह, दूर दूर के ससुरा जइए, तब तो हमरा पर लाइन मारनाइ छोड़ि कऽ ये केला कर छौ जीजा हौ? हम कहै छियै, अखनो ओकरा छोड़ि कऽ तो भागि जा, तोहर दीदी ठिठियाइते रहि जतै आ अपना दुनू गोटा यस। जीजा, एहन नानी करा, हमर घर उजड़ जाते ना में। केहन घर है? एतनी टा के घर है, एतनी टा के गई बड़। गया, गई दिया, गई, लूट गेली, बर्बाद भऽ गेलै। कोढ़ीवा, तू हमरा बहिन जोरा कथी अभी बतिया छलियै? कुछो नहीं कहलियै। अब आ देखलिए केना बतिया चल साइड के से, देखना गाल पर हाथ धक, बाप रो बाप। कथी हमर साइर है? ले ली अपना गई। रुको रुको, ए रुक। दिमाग के शांत नीचे रह, शांत रह। शांत ओते रह। कैला मारि मारै छी से कहू तऽ? ए, कैला? हमर साइर है तऽ मजाक नहि कर। कोढ़ीवा कहाँ के साइर हो तऽ तू एना के पकड़ के बैठबा ही? एतनी टा के छै, मारै छै। जाइ छी हम अपना सास के कहला। जाइ छै, हमे कहल अपना ससुर के, उड़री अपटी सबके। कोढ़ीवा टाटी वाला कहाँ के, कह हम तोरा घर बेकारे चलि एलौ, तू केना ओकरा जोरे सटि के बैठल गई छलियै? दीदी, हम समझैलियै, हमरा कथी कहियो, हम कुमारे से यहाँ से प्यार कर छी दीदी, वो ने हौ। गई दीदी, हम कोढ़ीवा के छोड़ दे, हम नहीं रहबो। गई दीदी, गई रहना गई। जाय दियौ ना। जाय नहीं दियो। हम छोड़बै नहीं। दीदी। ए, चालू घर है दीदी वाली के। जाने गेली।